लाठी से मुंह फुला देबो हम। अगर चोट लगेगा, दर्द हो यार। चोट लगा दे। आय आय गए, तू 9 महीना पर नहिरा से एला हन, आय आई बच्चा फुला के एला हन, बच्चा लके आय। एक साल से हम बाहर में छी आ तोरा फोन क के एलियो हन त जैसे ककर वाला आय गए, तोरा भाई वाला हाउ। ए वन बात बाजी नहीं सके हमर भाई वाला एक आदमी। बाज मोबाइल दे। आय गए, केहन छै, केहन छै कुलछनिया? आय नाक कान कटा देला हमर। तोरा त मन है मार दियो। जा, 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 जा। मार दियो, हाँ। हैया बुआ, चल हमार चाहिए हन जान है आइए कुछ भो दिया त केकरा लगते पैसा कौड़ी हैं? अरे हुआ दियो ना भौजी, हुआ दियो ना। एहन घर वाली नहीं चाहिए हमरा। नहीं, आय मुंह मत कर ले, मुंह मत कर ले। ए भाई, मुंह मत कर। देख, मुंह मत कर ले। आ चुप। मुंह मत कर ले। चुप कनिया, चुप चुप। गे दैया, गे दैया, कथी लाए चोट टूट ले। एक ना मार के जे है से चाल चलक ठीक न हो भाई, क्या करो, मार के मुंह फैला देबो। भौजी, की कहू ये, की कहू, हमर नाक कान सब कटा देला। आय सब हमरा आइ चाहे से पांच सात आदमी हमरा कहि देला। की कहला? अरे टोला फोरोसा के सब कहला, भैया तू एक साल से बाहर में छह आय, आ तब जे तू एल तऽ 9 महीना, 9 महीना पर तोहर घर वाली एलहन नहिरा से, देखो 9 महीना के बच्चा लऽ के एलहन आय। बात तऽ सोचे वाला छै, जन इच्छे पे नहीं छलै तऽ सही बात यो बौआ, ये अहाँके गलती भऽ गेलै। एना केना बेचारी तऽ कतऽ जेबो नहि करे। नहिरा में छलैया 9 महीना से, ये कतौ नहीं जाय है। आय अहूँ तऽ देखते छलियै भौजी, हमरा घर और में ताला उला लागल रहै छलै। नहीं दीदी, झूठ बाजी छै, झूठ बाजी छै। झूठ बजै छै, झूठ, झूठ बजै छै। जमाई गए। झूठ बजै छै। चोट टूट लागि जेतै। झूठ बजै छै। आ झूठ बाजी छै, हम कथी कैला से या। भौजी, भौजी, अगर हम मार के बोरा में कस के फेंक देबै हम। कहैया कि ओकर वाला आइए नहि, बाहर रहै छै तऽ कतऽ से है ई? आँय, ई केकर छै? ये दीदी, एकरा वाला चीज झूठ बाजी छै, ओना त हमरा उ कोनो कोनो कुछ सुनो तकैत रहै छै कि झगड़ा लड़ाई करबे करै छियै। यार, आदमी के जे पता चलते तऽ की कहत? आँय, ई बात सब कतौ बाजे वाला छै कहियो तऽ आँय? कत्ता बाजे वाला है भौजी, कत्ता बाजे वाला है? आय ई बच्चा जे लेलकै हन आ तैयो सच बात नहीं बजबे है। ककर वाला हौ, ककर वाला? केकरो वाला नहीं, चाह वाला छै। देखबी, हम देखबी। कथी देखबे, कथी देखबे? आँय, बुद्धे बर्दाश्त कर लेली तो बैठा सब मार खाइत खाइत हम अथी भऽ गेली। मार खाइत खाइत भऽ गेली। आँय? कथी ला दुनू प्राणी में लड़ै छी? आँय, आ जे नहि एलै हन दुनिया में ओकरो जे छै गंजन करबाबै छी। ओकरो मार देब, पेटे ने हमहूँ मार देबै। जब नहीं चाची ना तकरे मारे देबै, जानै छियै। तू मारबी? हाँ। ओहिसँ पहिले हम मारि के अथी कऽ देबो। आ यहाँ से पहिने हम मारि देबै एकरा, जान छियै। बोलिए तऽ मारे देबै, यहाँ मारि देबै, ओ मारि देबै, तऽ आखिर ई बच्चा पैदा केला कर छियै? हाय, केकर वाला से कहियो। ककरो वाला रहे भौजी, हम अगर हे बच्चे के मारबी, एक लाठी मारिए देबै हम। ना दया नहीं आता, मारि दियौ। गे गे, ई हमर वाला है, हमर वाला है ई। केकर वाला छी? ई सर के हम पीठ में, पीठ में मारि देबै। अच्छा, मार गए। अगे माय गे, आब हल्का बुझायल हमरा। हैं? भौजी, के पा देलकै हन ये? बाप रे महका। भौजी, बच्चा ये। गिदाई गिदाई यो कहीं मरलिए त गुरे के केनो चलता नहीं गेले। गिदाई गिदाई ये केकरो अंगना अंगना न चल जाए। भौजी, आखिर ई बच्चा केना गुरे के ककरो अंगना चलि जेतै ये? हमरा बुझाई हवा ने उधिया गेलै। हवा में के नहीं गेले, के नहीं, के नहीं? ये भौजी, ये अहूँ जे है से एहना एहने छी। आँय आँय, बात समझलियै? नहीं ये बुआ, त की भेलै ये? मौगी जे पदलकै ने, अखन महक लगल ने? से त सराई ने महक लगे मैया गे। वएह पादे लागल, हमरा बुझाइए बच्चा उड़ि गेलै। आइए त हमरा लगे है कि यहाँ कुछ हम बाहर छलिए। हाँ। ई कहे बेचारी हम केकरो ने आ झूठे ला यहाँ सब लड़ै छी। हैं, हमरा त लगे का गैस बनल छले हन। गैस? हाँ ये। हाँ, सहिए कहलिए भौजी, हमरो तऽ तेनाहिए बुझाइए, बुझा लाठी मारलिए ने। हाँ। तऽ एके लाठी में ओकर पेट सटकि गेलै हन। जेना बुझा गैस बन राति में तरवानी गे मगी गे, तऽ तू कैला ने सच बतबै छला हमरा गैस बनल या? आ बाजा थोड़बे दै छलिया आ मारते गे, रह तू कहै छली हन बच्चा या पेट में बच्चा। हैं, आइ तऽ तोरा हम मारि के बोरा में कस के फेंक देने रहितियो, फेंक देने रहितियो। अहाँके घर वाली के होइत? ए? कहै छी खेनाइ पिनाइ खाइ छी ने, लिमिटेज में खाउ। हैं, नहीं तऽ एना में तऽ बुझे तऽ गाँव घर के लोग की कहलकै कि ओकरा पेट में बच्चा है, बच्चा है, की कहलकै आ नामो हंसेलक। हैं, ताहि दुआरे खेनाइ पिनाइ पर जे है कनि ध्यान धऽ कऽ खाउ पिउ। हाँ हाँ भौजी खाली तेले और मका चीज खात खाली तेले मका तरुआ और छानि के खायत हमर उसरल पुसरल खाना नहीं नीक लगैया जले तेल उल बढ़िया से फ्राई मार के तरकारी नहीं कर छी ताले नहीं पेट भरत रहैया अच्छा खैर छोड़ गे ठीक छै भौजी, ठीक छै, जे भेलै से। चलै छी आँय? कनी काम से आयल ए छलियै दीदी बुझलियै? अब अइली त कनी बैसू ना नहि, खाना पीना चल। बनबै छी त खाओ के जायब बुझी। बौआ ये हाँ। हमर खेत ट्रैक्टर से जोतबा रहल है बिया कोई नहीं छीटे वाला कली चल कनी ल जाके छीट ए दी दीदी आबै छी भौजी हम छीट देब चलै हम छी। छीट देब आबै आबै छी छी हमरा अंगना घर अच्छा ठीक गे भौजी जो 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 खाना पीना बना के बना खाना पीना बना के देख लेलियै यौ दर्शक बंधु ताहि दुआरे कहै छी कि बिना कोनो बात के पता लगेने ककरो पर कलंक नहि लगाबियौ एहि दुआरे जे है से हमरा घरवालीके पेटमे छलै गैस बनल आ हम कहै छलियै बच्चा है पेटमे आँय ककर वाला बच्चा हो ककर वाला अगर जे हम गुस्सा पीतमे मारि दैतियै आ मरि जैतक तऽ फँसि जैतियै ने फँसि जैतियै ने आ मारनैये तऽ तहिना छलियै लाठी लाठी आयल मारलियै आ पेटमे का जे है से गैस निकलि गेलै आँय ओ तऽ गैस बनल छलै तेँ ने अगर कहीं जे है से मरि जैतकै मरि जैतकै तऽ फँसि जैतियै ने ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके कोनो भी बातके सबसँ पहिले जाँच पड़ताल लिअ कि बात सच छै कि गलत छै तब कोनो कदम उठायब तब कोनो कदम उठायब।